पुश्तो पुश्तैन से हम सब देख रहल छियै। आरती के समय में 8-10 टा कुकुर एहिठमा आबि कऽ भूकै छै। अखन 5 बजे से लाइन में लागल छथि अमित परेशान। अमित हाँ। तत्काल में परेशान छी? 5 बजे एलहुँ टिकट दुआरे। देखियौ तऽ। ओ हैत कि नहि हैत कोनो ठीक नहि है। प्रणाम मिथिला, आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, अपन अपन जिंदगी में मस्त हैब। हम मालिक झा फेर से एकटा नवका वीडियो लऽ कऽ अहाँ सबके लेल अहाँके अपन चैनल अपन ब्लॉग पर आबि चुकल छी। आइ जे छै से कांता भाई किछु अलगे फॉर्म नजर एलथि हँ। आन दिन अहाँके 1 किलोमीटर जाइत जाइत ई दम तोड़ि दै छलथि हँ, लेकिन आइ जे छै मुरारी कम से कम ई 1.5 किलोमीटर दौड़ल हेता, ताहिके बाद जेना ट्रेनके चेनके घीचऽ पड़ै छै रोकै लए, तेना हिनका घीचऽ पड़लनि। की बात छै यौ कांता भाई? देखियौ भेलै कि भोरे भोरे कनि मूड गरमा गेल छलियै, 4टा मालदह आम देलियै। बाप रे बाप। ताहि पर जड़ी बूटी बा के मिट्टी बा जे छल भरसिमर में, ओ भरसिमर वाला मिट्टी देलियै, एकदम दौड़ै छलियै तऽ किछु पते नहि लागै छलै कतऽ दौड़ रहल छी। कांता भाई के दौड़े के राज आइ भेल अहाँके जड़ी बूटी मिट्टी बाबा वाला ने? हाँ। स्वाद मिट्टी बाबा के नाम एते सुनलियै मुरारी। मिट्टी बाबा के कहल जाय तऽ मिट्टी बाबा के मिट्टी के एगो गोला भेटल रहै। अच्छा। सुनैत जे छियै। हाँ। उएह गोला मतलब एहन प्रभावशाली छै जकरा दै छथिन कल्याणे भऽ जाइ छै। अच्छा, तऽ हुनका ई भेटलनि कतऽ बाबा के गोला? आब ई कतऽ भेटलनि से तऽ से नहि नहि पता। भेलनि यौ। देखियौ ओ जाइत रहथिन कतौ गाम गमाय। अच्छा। तऽ ओ जे जाइ छलखिन हँ हाँ। तऽ नहि होइया कोनो चोर तोर में पकड़ा जाइया। अच्छा। एकटा भूत आबि कऽ हिनका हुक प्लांटिस करऽ लगलै। हुक प्लांटिस भूत? हाँ। कि मलेश तलेश छलै ने? हाँ, मलेश तलेश जे छलै। हाँ। वएह आइ गोला लऽ कऽ जाइ छलियै। हाँ। तऽ ओ जे कनि आइ गोला देख कऽ मलेश तलेश के डर भऽ गेलै। अच्छा। तऽ ओ जे भगलनि ने तऽ हुनकर वाला मिट्टी तिट्टी लऽ लेलथि। अच्छा। आबि कऽ भरसिमर में मिट्टी बाबा बनि गेलथि। ओ उएह से ई गैर फुकेलथि है। हाँ। कांता भाई, तऽ कांता भाई ताहि कारण से आइ दौड़े में हिनकर कोनो अथी नहि छलै जोरा। आब हमर सबके मॉर्निंग वॉक की कहबै, आइ तऽ मॉर्निंग दौड़े कहलखिन कांता भाई, तऽ हमरा सबके मालगाड़ी जकाँ खींचने खींचने वहीं कोनो स्टेशन पर रुकावटे नहि छलैए। कहै छलियै जेना अहाँके शताब्दी एक्सप्रेसके नहि रहैए, दिल्लीसँ पटना आयल तऽ 4 ठाम रुकल उएहमे खतम, तेनाही भऽ गेल छलै कांता भाईके। आइ कतहु रोकैके नाम नहि लै छलथि हेँ। आइ बुझाइ राजधानी बनि गेल छलथि हेँ। राजधानी बनि गेल छलथि हेँ। एना जे रहतै तहन तऽ हमसभ मारल जायब। कांता भाईके जे छनि से आब हमर सबके शरीर कनि भरिया गेल। कांता भाई तऽ बुझाइया ई मिट्टी बाबा के प्रकोप नहि बुझाइ रातिमे किछु देख लेने छलथि हेँ। सही बात छै यौ कांता भाई, एहन बात सब बुझिए गेलियै अहाँ सब, तऽ आब की हम झूठे के देखलियै कांता भाई केना ओना है। कांता भाई नहि छै, अहाँ से बात पर गौर करबै, बहुत चुनि के नाम राखल गेल छनि कांता भाई के। कांता भाई अपना आपमे एकटा अलग आदमी छथि। और हमर सबके मॉर्निंग वॉक भऽ चुकल छै, आ मॉर्निंग वॉक कऽ कऽ हमसब घर पर जा रहल छी सुबह सुबह। आगाँके ब्लॉग अहाँ सबके देखबै छी, अहाँ सब बनल रहू अपन ब्लॉगमे। अखन जा रहल छी राजनगर दिस, चाचा सब एलथि हँ दिल्लीसँ तऽ हुनके आनै लए जेबाक अछि। वाहनमे बैस चुकल छी आ हमर चालक जीतू जी अपन काजमे लागल छथि। अलग एहि बेर अलग वाहनके साथ हिनका अहाँ देख रहल छियनि। की जीतू? हाँ हाँ। कते काल लगतै पहुँचैमे? 15 मिनट। 15 मिनट तऽ ई जे टाइम कहि देलथि ओहि टाइममे अहाँके पहुँचा देता। टाइमके एकदम पक्का ड्राइवर छथि। गामसँ अखन हमसब निकलि रहल छी, जा रहल छी। बहुत सुंदर मौसम अछि, बहुत दिन के बाद 3-4 दिनसँ पूरा मानसून के असर बुझा रहल है। राजनगर पहुँच गेल छी हमसब। क्यों अमित, क्यों कतऽ यौ की करै छियै? कथी करै लए आयल छियै? टिकट के लेल तत्काल। अमित के देखियौ सैलून बंद कऽ कऽ तत्काल के टिकट लए भोरे से लाइन में लागल छै। राजनगर स्टेशन के देखियौ, सालक साल बीत गेलै लेकिन ई स्टेशन अखन तक ऊँच नहि भेलैए। एतऽसँ अहाँके ट्रेन आयत तऽ 5 फीट अहाँके ऊपर, एकटा आदमीके मर्दके हाइट जते होइए तते हाइट अहाँके एतऽ छै। बस ओतऽ एतबे तक कमी छै, बाद बाकी सबकिछु सही छै। ओना कहै लए तऽ अखन नवका नवका ई फ्लाई ओवर बनेलक है पटरीके ओहि पारसँ एहि पार करैके लेल। हाँ कोनो ठेकान नहि। 5 बजेसँ लाइनमे लागल छथि अमित परेशान। अमित? हाँ। तत्कालमे परेशान छी? 5 बजे एलहुँ टिकट दुआरे। देखियौ तऽ। ओ हैत कि नहि हैत कोनो ठीक नहि है। तत्कालमे जहन छै इमरजेंसी सेवा एकरा कहल जाइ छै। बाहरसँ अखन आदमी सब एलथि हँ। आब ईसब जे छै हिनकर सबके एखन 10 दिन 15 दिन जे छै अपन अपन गाममे रहतनि पूरा एकदम चरम सीमा पर। बात बुझि गेल हेबै। ताहि दुआरे एखन ईसब एलथि हँ पूरा धन कमा कऽ। आब भाइ चचो सब आबि गेल छथि, आ हुनका रिसीव करै छी आ चलै छी घर दिस। एक बार देखै छी आगाँ की सब होइ छै। लेट छलौ बहुत थाकि गेल हमरा। बहुत थाकि गेलहुँ कि 10 घंटा 12 घंटा से ई लेट छै ट्रेन में। तऽ चाय पियाबऽ के इच्छा है। चाय पीबै के इच्छा छै। 10-12 घंटा लेट छै तऽ चाय तऽ बनिते छै, बुझिते छियै। चाय सबसँ प्रथम चीज भेलै। चाय नहि भेटलै ट्रेन में, बुझिते छै चाय केहन आबै छै पानि वाला। सबसँ पहिले घर पर चलि कऽ चाय पी लेतै। आगाँ देखबै छी। अखन जे छै से भैरव स्थान दिस निकललहुँ हेँ। अहाँ सबके एकटा हम बहुत रोचक चीज देखायब। भैरव स्थान लग चलू। भैरव प्रांगण हमसब पहुँच चुकल छी। एतऽ जे छै ने से बाबा भैरव जे छथिन से बटुक भैरवसँ अहाँके फेमस छथि। बटुक भैरवसँ हिनका एते बार कहल जाइ छनि। और हिनकर जे वाहन छथिन से मेन कुकुरे जे अइ, कुकुर सब जे यऽ से हिनकर मेन वाहन है। तऽ ओ जे छै से हरदम एतऽ अहाँके 4टा 5टा पीस हरदम कुकुर भेटबे करत। एतऽ डेली अहाँके 8 बजेके आसपास अहाँके डेली आरती होइ छै। एतऽ जे आरतीके टाइममे अहाँके शंख वादन जे होइए तऽ एहिमे अहाँके हरदम 4टा कुकुर एतऽ रहत, ओहो अहाँके शंख फूकत, सेहो अहाँके एतऽ देखबैके भेटत। ताहि कारणसँ एतऽ अहाँके एकटा अथी बता दू। एखन हमर सबके कुत्ता अइ जगू मिसर। तऽ हमसब जहन धियापुता रहूँ तऽ ओकर एकटा बाबा रहै झगरू मिसर कुकुर, से अहाँके एतऽ जखन जखन अहाँके आरती होइ छलैए तऽ ओ सब तेना शंख फूकै छलखिन। आइसँ 50 साल पहिले अहाँके बहुत भूत प्रेतके अथी रहै की मुरारी? 50 साल पहिले आइ काल्हि भूत प्रेतके कते अथी रहै अपना सबके गाममे, बहुत ज्यादा प्रकोप। आ ओहि प्रकोपमे जे झगरू मिसर सब जे शंख फूकै छलखिन हेँ तऽ 10-10 कोस तक भूत सब पड़ायल फिरै छलै एकदम। आ ओहि चीजके अखन तक मेंटेन कऽ कऽ जगू मिसर सब रखने छी। ओकर साक्ष्य अखन अहाँके अखन लाइव आरती हेतै तऽ ओहिमे अहाँके हम देखा देब। ओना कहलो जाइ छै शंख फूकलासँ काल भऽ गेल छै, से बात तऽ अहाँ बुझिते हेबै। आब आरतीके जे छै से एहिके पूरा काज सब कऽ रहल छथि। इएह पुजगरी छथिन हमर सबके भैरव जीके मनु पंडित। ई हमर सबके बटुक भैरव भेलथि, भोग एखन लगा रहल छथि। आ प्रांगणमे अहाँ सब देख सकै छियै हमर जते चेला सब छथि, कांता भाई मुरारी मिस्टर बांगर सेहो आबि चुकल छथि। जगू मिसर के रियाज भेल भुल्लर यादव। हम सब तऽ कनि किछु दिनसँ देख रहल छियै ई सब जे गाम के पैघ आदमी सब छथि, ई सब तऽ बहुत दिन से देखैत आबि रहल छथिन। अहाँ सब तऽ बहुत दिन से देखैत हेबै। पुश्तो पुश्तैन से हम सब देख रहल छियै। आरती के समय में 8-10 टा कुकुर एहिठमा आबि कऽ भूकै छै। अखन सब बाहर चलि गेल छै। अखन जे छै से एकर सबके कतौ रहै छै तऽ आवाज होइ छै। हँ, कतौ रहै छै तऽ आवाज के घंटी के टाइम आवाज सुनैत मात्र एतऽ हाजिर भऽ जाइ छै सबटा कुकुर। जे कहियो बाबा के कृपा जे भी छै बहुत अद्भुत छै एतऽ के। कृपा से होइ छै। जरूर। कांता भाई एतऽ प्रसाद वितरण करे में व्यस्त छथि। 10 साल के एक्सपीरियंस हम प्रसाद बांटि रहल छी, आइ 11 साल चलि रहल है। जगू मिसर के सेहो खुआ दियौन। जगू मिसर के देल जाइ छनि पहिले। पहिले सबसे पहिले प्रसाद जे छै से जगुए मिसर के पड़ै छनि। कुकुर जे छथिन हिनकर मेन वाहन भेलखिन भैरव, बटुक भैरव के। तऽ आशा करै छी जे अहाँ सबके ई ब्लॉग पसन्द आयल हैत। अगर अहाँ सबके ई ब्लॉग पसन्द आबि रहल अइ तऽ अहाँ सब अपन प्यार देखबियौ और हमर फेसबुक चैनल और यूट्यूब चैनल पर जाकऽ सब्सक्राइब करू, लाइक करू और एनाहे नवका नवका वीडियो देखैके लेल अपन ब्लॉग चैनल पर बनल रहू। बाय, धन्यवाद।